नहि सकै छियै, तैयो हमरा करऽ पड़ैए। की करबै? एगो छाती फाटैए गो, डाँड़ पीठी एकदम तोड़ी एहिठाम राखि दै छियै। आब नहि सकबै गो, डाँड़ गल जाइए। कतऽ राखबै गो? चढ़बै गो? एहिठिना गिरा लै छियौ, बज्जर खसा देबै एहि बेटा पुतहुके हमे। बज्जर खसा देबै बेटा पुतहु। भगवान साथ दह, दुश्मनके नहि दिअ। चौरीमे पड़ि जाइए हमे, कोइ परवाह नहि। केना कऽ भगवान हमरा कोखिमे देलकै हन, कपारमे जेहने बेटा तेहने पुतोहु। कोइ ने हमर दुःख सुख लै छै, कोइ ने हमर दुःख बुझै छै। किया से मुँहमे लट्ठा बरैए, नहि चूरू पानि लए कऽ नहि अगुआ लेल आबैए। आ घास काटि कऽ नहि देबै तऽ कहतै गाय तऽ खटपटा गेलै, लगबे नहि केलै, आब चाय कथीके बना कऽ तोरा देबौ? की करब, मजबूरी। हम चाय खातिर हम जाइ छी बड़ा हँसुआ लए कऽ घास काटै लए करलू। मैया, कथी लए कानै छी मैया? की कहबो बौआ, हमर बेटा पुतहु नहि नीक भेलै। बड़ दुःख हमरा, बड़ गजब। कथी भेलौ से? असगरे देखै छियौ तखनी से हम भनभनाइ छी। देखै छी, धैले बड़ा घास काटलियै। एक बड़ा भोर काटै छियै, एक बड़ा शाम। जाइयो नहि सकै छियै, तैयो मजबूरी, की करबै? तऽ एहि उमेरमे तोहर जिराय वाला उमेर छियौ नी, एगो घास बा- काटै लए बाध जाइ छी? एक घर कोस जेबही? गेल रहियै गो, नहि लग डाँड़ टूटल जाइ छल। एकटा राखि कऽ जीरा लगलियै, आब डाँड़े ने उठैए, एते भारी लए कऽ लड़बै हमे जेबै? घरमे कोइ नहि छौ? बेटा पुतोहु नहि छौ? छै, बेटा छै, पुतोहु छै, पोता पोती छै। कह तऽ, एहन रौदमे जाइ छी घास काटै लए, ओहोमे बूढ़ छी, देखै छियौ तखनीसँ तू कानै छी, भनभनाइ छी, गारि पड़ै छी। पानि बगैर, दाना बगैर आब डाँड़ नहि चलैए। केहन भुखले बेटा गेल। पुतोहु छौ? एगो केहन छौ बाबू, हमरा घरके बात नहि पूछ, कहल नहि जेतौ। तऽ किया जाइ छी से कह तऽ। तोहर धन सम्पत्ति छियौ ने घर? नहि जेबै तऽ एकर खाइयो लए नहि देतै, अङ्गनामे रहो नहि देतै हमरा। खाइ लए किया नहि देतै? अपने मने नहि देतै खाइ बाबू लए? हे, बड़ दुख हमरा, भगवान लइयो नहि जाइए ऊपर। की करबै? कोइ नहि आबैए। चौरीमे जे जाइ छियै भारी लए कऽ, आब लड़ले नहि यऽ, डाँड़े ने काम करै छै। कथी नाम छियौ मैया बेटाके? रामलाल। नाम देखी छियै भगवान पर रामलाल, आ काम केहन छै, छुछुन्दर लाल ने, से कह तऽ। नहि अपना करै छौ, नहि बौके करऽ दै छौ। बौ बड़ सुख पालू। सुन, कहै बड़ी छियौ, सुकुमार। आब काम ताम नहि कर, आब तोहर उमेर भए गेलो सुख करे के। घरमे बैस, टाइम टेबुल कही खाय लेला। एगो बैठा देतौ, टाइम टेबुल खाय लए देतौ तब ने खेबै, बैठबै। किया ने खाय ले देतै? हमर माँ जे छै घरे दै छै, हँसुआ बड़ा पठा दै छै। पठा दै छै, लए लै छी आ चलि जेबही तऽ पठेतौ ने सब दिना। अखनी जे गाछ तरमे बेटा पुतहुके कते अखनी दमसाबै छी आ गारि पड़ली, तहिना घरमे जाकऽ दमसेबही, गारि पड़बही तब ने हेतौ। घरमे गारि पड़बै, मारतै। मारै छै। घिसियेतै, खाइयो लए नहि देतै। अपने मने मारतै? गाममे 10 आदमी नहि छै? समाज कतऽ नहि घर छै? छौ बौआ तोहर? की नाम छौ? हमर घर छौ सखरा, नाम छियौ हमर आनन्द चौधरी। आनन्द चौधरी? हँ। नहि कहियै, हमरा बड़ गजन करतै। नहि नहि कहियै। कहिह ले, हमरा कनि काम पड़ि गेल छै कि हम कहलियै कनि देर आब बैसबै आ जेबै। तोरा देखलियौ ने। नहि तहन कहियै बा, ओकर घरवाली बड़ नटीन छै, हमरा अंगनामे रहऽ नहि देतै। कते व्याकुल छै बुढ़िया, हे भगवान। नहि कहियै बा, हे गोर लगै छियौ। ले नहि जाइ छियौ कहियै। मैया। ले जा। ले, हमरा बता, तोहर दुख तऽ नहि हेतौ बाँटल, लेकिन कहिह बेटा के। नहि कहै छियै, डर है। कहबी नहि तऽ कहिया कहबी? डर नहि राख दिलमे। ले जाइ छियौ। जो, नहि बाजियै बौआ, हमरा मारतै, गजन करतै। अखनी धरि नहि एलै हमरा बोरा लए कऽ। ओहिठिना लोग रहै तऽ उठा देलकै, आब के उठा देतै? जैसन सोचले रहली वैसन धनिया मोर बाड़ू, साबर न गोर बाड़ू। एगे म्याची गे। कतऽ चलि गेल छै कोन घस बहिनी सबके लाटमे चलि गेल छै कहलियै नानी चौड़ीमे काटि ले फटाक सीना चलि आ बाते नहि बुझै छै बुढ़िया ओना रौदामे टटेते लेकिन मैं छी रे ऊ सुनबो करते एते से ले आनबै अबे मांगी चांगी खैया गोपी चान अब बहिनी रे दुआरिया मती तऊ जई रे एगे मैं छी गे मोर जो रामलाल के मैं कतऽ चलि जाइ छी लगे पासमे कहैत रहे ऐ तोरी के तू एहिठिना बैठल छी कोनमे बैठल छी अरे कलका धिया पुता गाम पर आ घेगही लताम पर। तहन लताम बच्चा बकलेल के बकलेले रहि गेली। रे गे भाग गेली बिना गे हले पानि पी ले एहिमे गुल कोच घोरि के नेने आयल छियो। के जोना दे बो कया तो पी लिया गुल को। हम पानि बगैर मरै छलू चौरी में, एते भारी बोरा हाँ डाँड़ नहीं हमरा चलऽ दैया, थाकि गेलहुँ तब ओहिठाम राखि कऽ जीरा लगलहुँ आ ताकै छी हे कहाँ हे कोइ आबै छै। आबितियो पहिने बुझली कनिया कहै छलै हमो जेबै, हमो कहै छलियै कनिया जेतै, हमो कहै छलियै कनिया जेतै तऽ हम कहै छलियै हम जेबै, हम कहै छलियै कनिया जेतै तऽ कनिया कहै छलियै हम जेबै, हम जेबै, हम जेबै, हम जेबै, हम जेबै। तऽ ई हम हम जे छै तू कहै छली कि हम जेबै, कनिया कहै छलौ हम जेबै। आँ रे यहाँ गुना भाग क्या के तोरा दुनू प्राणी हमरा खेबही मारबही जान हमरा नहीं जिया देबही। हाँ रे बकलल हा की जान माली? हाँ? पानि पीने तन मन ठंडा हेतौ। जो ना पी लिया वाले, जो ना पानि पी लिया। तऽ सबटा ग्लूकोज वाला पानि फेंक देलकै। ग्लूकोज वाला हमरा की जान माली तू हमरा देखी शीशा छै घर तो चप्पल पीन पीन चप्पल चप्पल पीन ना शीशा घर तो पीन ना शीशा छै मुनका जोले पानि ओने नहि लिए उन तो ले। हाँ हे गे मिया हे गे ने हे तो शोर नहीं करबे। शोर चल जाइ छी गोटे दिना चकला चल हमे जाइ छी चाहिए छी तू ओना माथा घुरि के करै छी कहियो बाप जनम देखने छली ने खेत पथार। हाँ बिलटौआ हमरा ई नहि जिय देतै, दुनू प्राणी हमरा नहि जिय देतै, खेतै हमरा ई आब ले हमरा मरऽ दे तब हाल गतिए तो हमरा मुँह दी जे ताकै छै। कनिया कभी घास लऽ गेलै तऽ नहि जेतौ। हम ई कहबै तैं दऽ तोहर बो हमरा माथा मुँह झटा केस नोचि लेतै, एकोटा नहि रहऽ देतै। पानिओ पी लेलकै ग्लूकोज डिब्बा ओहिमे घर नहि रहियै कते मीठ पानि लगै छलै, तते मीठ लगै छै पियैत पियैत आधा पानि देलियै, कहलियै आधा माय पी लेतै। ग्लूकोज वाला रे बकलेलहा रे बकलेलहा रे कुर्ती भितरी में दर्द नहीं छौ रे माय, रौद में चौरी में मरैत हेतै। ए गे माय जो न हमरा सोझा से जो न हम तऽ मरबै आब जो न। लान डाँड़ घास के डाँड़ नहि काम करैया हमरा चल ना। एको रत्ती। घास दुनू बखत घास कते काटि लेलकै 5-7 सोरे माल जाल के घास काटि लै छी तऽ डाँड़ नहि दुखे दौ। कहलियै एक छींटा छौ दे। बहु के रोग छौ, सामान में घून लगल छौ, देह में बज्जर खसल छौ, घर से निकलबे न करै छौ। एना में धान आ माल आ दूध आ भात आ चाय आ छालही आ दही देखबही एकदम छालही जे दूध में बड़ बड़ कए के जे खाइ छी दुनू प्राणी। बहु जे छलौ काठी आ भेलो एहिठिना आबि कऽ पाठी पहलवान ओहिना ई तऽ बड़ा बड़ा काटै छौ। महाय माल जे दोहै छी ने खाइ छी ताहि पर सोहै छौ। उठा दे ना चल ना, भूख लगल है ई तो गट्टा ने हमरा काम करिया हंसुआ घैचे खूब के चाट मारी ने तो गट्टा दुखाई जुकी। चाट मारे छै हमे चाट चाट मरऽ दे ने दही दूध मुँह में चुट्टी बियतो चुट्टी उड़तो। छोड़ देबो हमे चले जाइत रहबो। जो न तो जो न फेंक देबै ओना के बोरा के दे आबै और कोसी में। ए चे धान में आगे चल गे भूख लगल है तो खइयो स्नान। खसुआ नहीं तो रखने हमरा उठल बैठल ले ले उठा। पानि फेंक देली आ कद प्यास लगली रे गेलो ना। तो बेतर तोहर पीली ने तो पटक दियो पटक दियो माथा पर निक से लेना रे। ले लिए छोड़ दिन एगो गिरा ना दे कड़ा कर ना मुड़ी का कड़ा कर ना जो हे देखी केना केना रे निक से लड़ ना रे। चल ना लड़े छे गिरा न दे बोरा के छोड़ देबै हम। गिरा ये नियन बोरा के तऽ हम रामलाल झुलाइए के फेंक दै छी। ओए, चल चल। छोरी का। चल ना, हमरा लड़ल नहीं है जार किछु। छोरिया पर के सिनुरवा चल चल चल। कहीं मारे गजब शीश मैं के बोतल ले लेने दोसर दिन पानि नहि देबो। चल लए लै छियै, चल चल लए लै छियै। जो हरा नहि के पीतै पानि, पता धरि लेलकै नहि धरि। सुनबे कंगना के रे लोग या नहीं गे। हे गौ माय। छोरिया रे तू खसा नहि दै गौ। और ई जे जे मेला जेतै बुझी। हँ। हाँ संग दियौ ना। हँ, हमरा टिटकारै छै। हाँ संग दियौ, पैसा हमरा नहि देबी मेला देखलियै हम नहि देबो से कहि देब। कम बैठ की होइ छौ कम ले बैठ। तू जो जा। कम बैठ। ले खो ले मार को बल्ली त ले जा। खसुआ बिल ले जा। कौआ जते एकटा बड़ा घास हमरा पैसा दिया कमबैत बजार खसल छै, ये मेला जेती पैसा लए कऽ कोढ़ीबा के ई बिलटौआ कोढ़ीबा के देहमे बजार खसल छै। की करबै हम? हे भगवान, बता आब के हमरा ई बड़ा उठा देतै? आब केना कऽ जेबै? बेकारे मारलियै बकलेला, आब पटकि देलकै, भागि गेलै। आब ककरा हम शोर करबै हमरा उठा देतै? कनी